सुते छी कोरा ने हमरा मार लागे ने हम नहीं काम करबो आज तक हम काम नहीं केली कहियो जिंदगी में हे बाप तोरा के समय में हम आयस मौत करे छली हाँ, हम नहीं करब हम नहीं करब हम काम करे छी त हम हप हपा जाइ छी हम बिरगर काम नहीं होय हमरा से खाय बिनु मार देलक मार देलक खाय बिनु खाय बिनु मार देलक रे मजा खस ला कत्ता भाग कत्ता भागबी तू आय से कह तू हमरा हम नहीं करब नहीं करबी नहीं कमेबी नहीं करब खाली बैठ के खाबी बैठ के खाबी खाई खाबी बैठ के खाबी बैठ के आय, उठ उठ जाबी के जाबी काट करला तू जो काम करेला हम बैठ के खेबो मगर हम नहीं करबो काम तोरा रहते हुए मौगी जाके घर में चौका बर्तन करला आ तू मर्दावा होके घर में बैठ के खैबी हाँ देखै नहीं छी गाँव घर के मौगी सब जा है के बाजार में खटेला हाँ। तू जो हम बैठ घर में सब काम धंधा करबो तो साड़ी खींचबो साया खींचबो ब्लाउज खींचबो आ घर में खाना बना के ऊपर से खेबो हमर साया ब्लाउज खींचे भगवान तोरा पूर्ति देले हो आ कमाई ना में बजर खस गेलो लकवा मार देलको रे निकम्मा आ, जेबी नहीं मानो जेबी जब मोटी जेबी जेबी काम मर तो शायद रार हो जेबे हाँ, रार भऽ रार हो जेबे रार रहबै ठीक हड्डी है टूट गेलो तो कबड्डी के खेलते बाजबे तू बाजबे तू बाजबे तू जब भी करे जब भी काट कर से हमरा तू कह कह तू हमरा खोल के हैं? नहीं जेबी नहीं जेबो नहीं जा कौन ठिया वाला लकवा वाला कौन की वाला सारा धुआ आय हाँ, जेबो, खाली बियाह करे के जेबो। शौक छलाउ ला। मौगी के बियाह क के ले अली घर में बैठा देली मौगी की खाते नहीं खाते कौन मारे से किया सब देखे देखे छी हाँ। देखे है कल बेइज्जती हमरा करत सब दूसरा के बहू के मार खाए है कल दोस्तों की तरह लोई ले थूक धरता जब भी करे जब भी कमाई ला नहीं नहीं हमरा काम करे मन नहीं लागे है कल काम करे जाए छी तो देह में लू लग जाए है हक हका जाए छी खाए छी त सोखे लू नहीं नहीं छी। लगे हो भर दिन घर में सुतल रहै छी त लू नहीं लगे हो बीमारी नहीं धरे हो बच्चा नहीं खसे हो टुनकी नहीं गिरे हो हम हैजा नहीं गिरे हो रे मुनि भोगिया बहक पोता हम आज तक कहियो काम कर लिए नहीं मेहनत वाला तो हम आज क्यों ना करिए हम आज तक नहीं कैली हो त आइ करे पड़तो आइ करे पड़तो सिर से पानी ऊपर भ गेल हुआ आब तोरा घर में चले बने वाला नहीं हो किया कि तोरा रहते हुए हम दुख काटे छी खाइला पियला कपड़ा लत्ता ला हर चीज ला आइ तू कमा के देती रह बहू के त आइ बहू तोहर दर दर नहीं भटकतो दर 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 नहीं भटकतो तू जब भी कमाइला जब भी हाँ देखो जब पकड़ झोला पकड़ झोला आ जो सही ढंग से कमा के लाइए रात में 500 रुपया नहीं लेलही त आइ हड्डी पसली तोड़ देबू हाँ, जो आ घर। कुत्ता के खिया देबू हाँ जो घर बड़ खस बाप के आलुआ कमेबो जैसे खाना खा लेबै ऐसे कतौ गाछ में जाके सुति रहबै बाप के आइए तऽ ना तऽ कहबै काम लगबे नहि केलै लगबे नहि केलै हँ चलि गेलै ना जाइ है मोटकी नहि चलि जाइ छी जाइ छी ओतऽ पर ताश खेले छौड़ा सब ओतऽ जाइ छी बाप रे बाप केहन हमर दियादनी है से नहीं जान साय कमाए ला नहीं चाहे आ बहू चाहे कि हमरा कमा कमा के दे हाँ साय आगे आगे आ बहू पीछे पीछे लाठी ले लेके दौड़ा दौड़ा के मारे है आ ई नहीं सोचे कि कितना यो मारते पीटते ना तो यो परिवार साय कमा के नहीं देते हाँ शुरू से तो बहसा देले अपने पैसा कौड़ी निकाल निकाल के देले खाना पीना बना के देले खाए ला तो आब ओकरा कमा के देते खाए ला जे सपना देखे उ सपना तो कहियो ना हमर दियादनी के पूरा होते बिना मतलब के जाए साय के मारे पीटे ला जेना लगे मारते पीटते ना तो एकदम काम धंधा कऽ देते आ देते आन के शौक सिंहान शौक लगले रह जैते मोटकी के हाँ सब काम धंधा हम करवाबैत रहे अपने खाली साय के पीछे दौड़ल घूरैत रहे धोतिया कानी के धोचकट्टी कहाँ गेल होते छिछियाए ला बौआए ला कोई ये ठीके छोटकी नहीं कनिया छियै है की भेल छोटकी कन्या करे छी बड़की बुझियौ। कन्या एना किया लड़ाई के बजलियै अहाँ आँय लड़ाई के किया बजै छी बुढ़बा कोनो वैल्यू नहि घरमे आँय नहीं बुढ़बा के बाप के हम नौकर छियै अते समय भऽ गेल एखन तक नहि अहाँ हमरा नाश्ता खियेलहुँ ने कलौ खियेलहुँ का बुढ़बा तऽ भूखले रहतै कथी एगो घर में हमी छियै नाश्ता कलौ खिलावे ला हां तऽ कहाँ गेलै बड़की? बड़का बेटा मरि गेल बड़की कतऽ गेलै गेल साय के पीछे पीछे दौड़ेला और कहाँ जात बुझियौ बाप रे बड़की बेटा ई जे हमर पुतौआ जे है ई हमर बेटा मन सुखा के लऽ कऽ जे परेशान भेल है कोरिया थमा न कमाए न खटाए है आँय आ जान के जे जपाल घर में तो पड़ल माथा है। पर चढ़ेले छी तऽ कथी कमा खटा के देत लाओ खेले ला खाय ला बना तब देब हैं अरे तोरी बहिनी बुझा देखियौ देखियौ ये हमर कथिया दै छथिन। हां एक त हमर कुर्ता के चूहा जे कुतर देलक हरका। हां एगो कछियो छै तकरो फाड़ देलक। बाबूजी उ हिनकर कछिया नहीं छै। बाप रे बाप, बुढ़वा के देखल छी ग्लास शराब धो के पी ले। हां हां हम खराब भ गेली, हम बेकार भ गेली। हां त अहां बेकारे छी। हां बेटी पुतहु के उ सब सामान देखल जाय है, बात बोले छी। बेटी पुतहु नीक बेजा। हां कहियो खाना नहीं है। ससुर वाला त लक्षण हेबे नहीं छै हिनका में करती। बहाना मारै है का, नहीं खाना पीना नहीं देबे हमरा। जाय छी बैठू ना त। बैठू ना बैठू ना। ए बथना पर लकया, बथना पर लकया। हां अब हिनका हम बथना पर लेके जइबे। दाय या दाय आइ पठैली मर्दावा के काज पर, बजर खसुआ कमाय ला नहीं चाहै है आ सबटा के जड़ी बुढ़वा है। आइ तक बुढ़वा नहीं कहलकै कि बेटा के हरे बौआ कमो खटो। हम ही सिखाबै छियै बेटा के, हम ही सिखाबै छियै। त ई नै सिखाबै छथिन त के सिखाबै है? दीदी केने से चांद उगले जे भाईजी के लिए काम करेला देलियै करछी के मार, बड्ड मार मारलियै अपना सै के, तब गेलै है कमाय ला। एना बहुत पता जाय गेल काम पर। हां गेलै। बुझियो सरवा केर के पुतना रहे से नहीं जाए, बहु से मार खाए है रात दिन तब जाए है काम पर। आई बुझियो आ हिनके कमी के वजह से नहीं हिनकर बेटा नहीं कमाई खटाई छन। कते चिकन छोटका बेटा के बाहर परदेश भेजले छथिन आ बड़का बेटा के कहै छथिन कोहबर में घुसल। अरे ओकरा त कते समझलिए बुझै, लेकिन सरवा हमर बाते नहीं करे का। आई अब अहाँ के से है जेना समझा बुझा के रखियो अहाँ के दुआरे मारलिए ना। खाना पीना आई नहीं बनल घर में। बाबूजी खाना पीना पूछतिन छोटकी से बनेलिए त ल के आओ मथनिया पर। ठीक है हम आबै छी खाना मथनिया पर ल के आओ। ठीक छै जाथिन। ये छोटकी ये त हम त परेशान परेशान भ गेलियै सन घर वाला से। की कहू हमरा शौक लगै है कि नीक नुकुत साड़ी पहरती रह, नीक नुकुत खाना खाती रह, होटल के अभी घूमे ले जाती। जा जा भाईजी की होले, जा जा भाईजी जा। ये दीदी अहाँ त बोलिए भाईजी के लिए काम करला। जाओ यो भाईजी, भाईजी हम सबटा बात बुझ गेलियै। ई बजर खसुआ टुनकी वाला नौटंकी को। ये दीदी देखियो अपने ने सारा नौटंकी निकल। ये दीदी एना कर देखते भाईजी के कथि कथि होय है। कथि होय है? एकरा कुछो नै होय है, ई सबटा ढोंग धरे। पानी दे, पानी दे, पानी पानी देखी ना। पानी दे तोरा बजर खसुआ। किलो हो गेलो। हां आई ढलैया छेले, ढलैया में सीमेंट उठेलो। तोरा बीपी लो भ गेलो, बीपी लो भ गेलो रे। लकवा धरो ना झूठा लबरा। आई सही में my my दीदी 100 मिनट नहीं होले भाईजी के काम पर गेला बीपी लो हो गेलै। कनिया गेलिए काम पर, ई भेजल के ओतऽ पर ढलैया छले, सीमेंट के बोरा तेते ने 3 मंजिला पर उठेले कि हमर उल्टी तुलटी होय लागल। देखै छै धूप के हने। अच्छा लो भ गेल। ठीक छै अहाँ के बीपी लो भ गेल ना। का करू आब चले बने वाला नहीं है घर में। हम सबटा बात बुझ गेलिए कि ई मर्दा बाप कमा खटा के नहीं देते हमरा। की करबै मर्दाबा आब घर में बढ़तै, आब हमही कमेबै खटेबै। हम कमा के लेबै त मर्दाबा खैतै। राम मर्दाबा घर में तू, हम ही घर से निकलै। जा दीदी कहाँ जाइ छथिन? दूर ई दुनू साहब मर जोड़े हमरा से की मतलब। चल गेलै। बाप रे बाप, आइ त बहाना नहीं बनेतियै, आइ त बड मारि मारित। हैं चल गेलै, बहाने चल गेलै। घर में अरे काम त काम होय है, चाहे कोनो काम करिए। की यो सही बात कहै छी। अरे अहाँ के पाई से मतलब है ना। सही बात। अरे देह जातियो चाहे गोर जातियो चाहे तेल लगे चाहे शौचालय साफ करियो, की पैसा से हमरा मतलब है। हाँ। दुनिया में पाइये सबसे बड़का चीज होय है। बाबू ने भैया सबसे बड़ा रुपया। हाँ। पता है अहाँ के निकम्मा जे हमर सै है नहीं कमाए खटाए त की करिए? अरे कोनो काम क के त पेट भरे के न है यो। अरे हमरा बात सबटा पता है, अहाँ के 86 नंबर के कोरिया है। हाँ। कमाए ला नहीं चाहे है, चाहे कि बहू के कमाई हम खाए। बहू हमरा कमा के दिया हम बैठ के खाए। अरे खाई दियो ना, कते दिन बहू के कमाई खैते? खाई दियो, खाई दियो, हमरा नहीं टेंशन है, हमरो जे मन होते से कर। सुनू ना, अहिना जे है बढ़िया से हमर देह हाथ जाँतैत रहब। हम त जाँतबे अहाँ के करै छी। 500 नमरी 1000 2000 जे कहबे अहाँ के हम दैत रहब। पता है अहाँ के की? हम त इएह चाहै छलियै। हाँ। 2-10 टुटा से कहिया हमरा छुटकारा मिलत। ओहो पता हमरा लग जे जाइ है, हाँ। ओकर देह बदबू करैत रहै है, आ मुँहो महकैत महकैत होत ना? रहै है, गन्हाइत रहै है। हमर त करम फूटि गेल जे ओकरा से बियाह शादी क के हम पछताइ छी। अरे अहाँ के त बुझलियै? हमरा सन के सिया चाही छलै। सही हमरा बात। त दुनू गोटा के जोड़ी देखू कते नीक लागि मस्त रहल। लागे है। आ ओनाहू एगो बात पता ये की हम तऽ चाहै छियै कि कतौ एगो सेटिंग वेटिंग कऽ के रखू, लोक सब जनबो नहि करतै। हम तऽ बहुते प्यार अहाँ से करै छी। सही बात। हँ। बाप रे, केहन बेशर्म बेलज्जी भऽ गेलै। घरवाला के छोड़ि कऽ ई मंगला के साथ। अहो मंगला कहै छै कि पैसा देबो, आ ई मौगी कहै छै कि सेटिंग बेटिंग करू कि हम अहीं के साथ रही। खैर कोई बात नहीं, जाइ छै एकरा ससुर के बजा के लाबी, तब देखतै, तब विश्वास करतै। ओना हमरा कहतै कि तू झूठ बोलै छै, फंसबै छी। हे, पता ये की? अहाँ एनाही हमरा पाइ दैत रहू आ अहाँके हम काम करैत रहू। अरे पैसा के कोन बात कहै छै, देखियौ अखनियो पैसा के गड्डी अरे रखने ई छै। पैसा गड्डी हमरा दिअ ने, ई पैसा लऽ के हम जेबै, बढ़िया साड़ी खरीद के लेबै, बड़का होटल केबिन में जाके खैबै मिठाई, समोसा, बर्गर, पिज्जा इज्जा पिज्जा। लेकिन आइ पैसा देख के हमर मन गदगद भऽ गेल। अच्छा। ओकरा पाके तऽ एते पैसा कहियो जिंदगी में नहि देखने होबै। अरे कोई बात नहीं, आब पैसा देलहुँ ना, हाँ। अब हमरो आब शरीर के सुख देबै कि नहि देबै? हाँ यौ, किया नहि देबै? अहाँके हर सुख देबै ला हम तैयार छी। बढ़िया जगह जे कनी जे है देह जाय तू वहीं से सुख तऽ हो जा। हमरा छोटकिया पुतहु बेचारी हमरा जे है सेवा सत्कार कऽ दै है। आ हाँ। बड़की तऽ अपना सेए के पीछे लागल रहै है। जिंदगी भर कमा कमा के देलखिन बड़की पुतोह के, बड़का बेटा के, कि हमरा जे हमरे से सुख होइ छल। बुझियौ, देखियौ कनिया, अहाँ अपन कर्तव्य करै छी आ ओ अपन कर्तव्य करै है। अपन अपन समझदारी के बात होइ है ना। आय जेनाहिते अपन माय बाप के सेवा करैत होबै तेनाहिते हमहूँ बापे भेली, बुझली कि नहीं? हाँ, तब ने सेवा एते करै छियनि, नहि तऽ करबो नहि ठोका करतियनि। काका, ठोका काका। जा जा जा। बाप रे, जुलूम भऽ गेलै। कथी भेलै? की भेलै? गाँव में आग लगलै? अरे आगि नहि लगलै। की भेल? बाप रे, ढोरबा काका, तोरा हम की बतैया, उ जे हका ना मनसुखा भैया के घरवाली, हाँ हाँ, ओकरा तऽ देखै छियै मंगला के मतलब गाछी में गोर हाथ दबाबै छो। आ एतबे ने, मंगला की कहै छलै कि अहाँ जब भी जते पैसा मांगबै तते पैसा देब। आ ओहो मौगी की कहै छलो, पैसा उसा छोड़ू, प्लान बनबै छी कि हमरा लऽ कऽ भागो। हम अरे जायब। बड़ी बहिनी। दुर्जा, केहन बात बोलै छी हमर दियादनी के भौजी, बारे में? अहाँके विश्वास नहि चलो, हम देखा दै छी। अरे हमर अरे दियादनी हमर- के काम करेला। अरे काम कर लागल है कि की कर लागल है से अहाँ अपना आँखि से देख लेबै ना, हम नहि झूठ बाजै छी। अरे हमरा से खुद बतिया के गेलै कि गेलै काम करेला। अहाँ कहै छी कि दोसर छोड़ा अरे मारला से कोई भी फसल है। इंसान नहीं कहै छै कि हम ई करम ऊ करम करे जाइ छी। अपने होबो होन हमरा दियादनी पर लाल छन लगा काका, इतना कहि दौ चुपचाप अरे रहेला। काम पर गेलै। हाँ बाबूजी, काम पर गेलै दुनू अथी साहेबो की में कहै झगड़ा छा करके। की कहै छा ई? काका? तोरे ठमा हमर बेटा जे काम काज नहि करै है आ तें दुआरे हमर पुतहु जे गेलै काज करै लए। काका, आ तू कोई- कोन बात कहै छी? जहन तोहर दिमाग अयो एतबो नहीं तू सोचे छहु कि कोई आदमी जाइ छै कोनो कुकर्म कर जाइ छै तो बोल के नहीं जाइ छै कि हम फन्ना आदमी से मिले जाइ छै, चिन्ना आदमी से के साथ घूमे जाइ छी। हाँ। कामे के नाम कोई बहाने क के न जतो हो। तू चल, तोरा हम देखा दै छियो। अगर नहीं सच हमर बात भेल त तू हमरा जे कही। सही में कहते, अगर चल सच तऽ- बात नहीं चल तो तऽ जेना कनिया। से ठीक कह है, देब। चलो हमर तऽ दियादनी के बारे में पहिले बात देखू, बोलब चलू तऽ। चलू, हम देखा दै छी। बाप रे बाप, बुझियौ ई कोन बात सुनै छी? सैया जी, सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के। यो सैया जी। हाँ। कहलिए कि एनाही हमरा सब दिन प्यार करैत रहब। अरे एकदम की कहिला? प्यार करब, दुलार करब, एकदम इक्स करब, मोहब्बत करब, हाँ, एकदम। My गे my. बाप दिए रे दिए दिए। बाप। हाँ, हिनका लाज शरम नहि होइ छनि एको रत्ती। ले सैया के दिया सैया। बोलिए कि बाप रे काम बाप। भला ये मर्दावा जरे काम करै छियै। इएह काम करै छी अहाँ, ना करे वाला इएह काज करै छी। आय बुझियौ तऽ गमछा यहाँ गंदा जे भऽ गेल। काम के बहाने निकल गेलियै आ ई मर्दवा संगे लटापटी करे ले गाछी में लटापटी। हिनकर बेटा से कहियो तऽ पेट भरलन नहि। हाँ। आँय? हिनकर बेटा घर में कमा के दै नहि छल, हमरा कोनो चीज पूर्ति नहि करै छल। देखथिन, एके दिन अलियै बेचारा के दे जातलियै तऽ 25,000 के मोबाइल देलकै। अरे कैश आ देखलियै ना। पैसा के एते गद्दी जे अहाँके जेबी में धैले छी, देखियौ जा एते पैसा देलकै आ हिनकर बेटा कथी केलकै? अरे काम काम होय है। अब मर्दावा जे नहीं कमेते त मौगी की करते? हाँ। कोनो न कोनो धंधा तऽ तऽ गलत करतै। काम करे लेके छै। रहतै, हाँ। गलत इज्जत बेचते पड़े। दोसरे मर्दावा के इज्जत लेके बेचते रहतै पड़े। मौगी। रहतै नहि। हाँ, तो उधर जाओ ना ओकरे जरे, उधर जाओ ना ओकरे तऽ जरे। उधर जेबै। बेटा हमर बियाह जाय कऽ जेना लेबै। केहन छी, लाज शरम नहि होइ छनि एको रत्ती। उठा नहि कमल के तब ने ई मौगी घर से बाहर निकललै आ उदाम भऽ गेलै का। आँय? अरे तोरा बेटा में तो गलती तो हेबे ह कि नहीं कमलकै, घरवाली के नहीं पूर्ति करलकै, तब अपन ई घर से बाहर निकल गेलै। लेकिन हिनको में सोचबा के चाही कि आजकल जे औरत है मर्द से कमजोर नहीं है, है ना? कभी भी लोभ लालच में नहीं पड़े के चाही। आइ जे मर्दावा के गैर मर्द के अहाँ अपना पति मानै छियै, अपना प्रेमी मानै छियै, आइ काल्हि के जमाना देखै छियै कते खराब है। अभी जाइ छी की फेर काल्हि खुना भेंट करब। काल्हि जायब ओकरा लेके जाउ ना। कत्ता कत्ता तू जबही? आ तऽ हम कथी करब? ई हमर बहू है, एकरा साटा गछने छियै। देखियो अभी कहे के बेटी छै बहू है। सब एतऽ पर है, हम घर पर खोजे छलियै। हां ओनाहिते तू खोज बहू के आ बहू तोरा खोज ना तू ओकरा खोजी। ये शर्मा का पुतना रहा हैं तू जे नि फिक्र बहू घर में घुसियाल रहै छी आ सुतल रहै छी भरि भरि दिन, ना काम करै छी ना काज करै छी, तोरा बहू ठिकाना खोज रहलौ है। हमर तबियत खराब है, बीपी लो है। हां हां मना कर दे काम करे। त ठीक है, अब तू एक्सपायर क गेली तब हमरा साथे रहते तोर कनिया की। चल चल चल। ओए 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 कत्ता ई हमर बहू है, तू कहां लगे जाय छ? तोहर बहू छेलो नाम से नहीं होई छै, लेकिन सुख तू नहीं देलही ते दुआरे तोहर बहू नहीं आई हमर बहू भेल की नामे की नहीं हो जाय छै बहू। हां लो भाईजी आब लो बहू नीक बहू छले ते सुन भाग गेल, बैठ के कानैत रहू जिंदगी भर। बाबू आब कान खींच के हुए वाला कथी है, कथी हुए वाला हम सरबा कही। अरे जहिया इंसान शादी करै छै तहिया एगो जिम्मेवारी भ जाय छै माथा पर। केकरो बेटी के लाबै छै त एगो जिम्मेवारी भ जाय छै कि हम ओकरा केना खाना पीना देबै, केना कपड़ा लत्ता देबै, केना क क रखबै हम। आ तू तो हमेशा सेंटर रही। आई के बाद हम काम करे जेबै, ओकरा घुमा के लाबा ना मना के हम बहुत बिगड़ के ना रहबै। मर्दावा लेके चलि गेलै त आब कथी लेब? त ई बात का तू ही कहबी बहू के, हम किया कहबै? हमर बहू है वो, हमर बहू है। हम घर जाइ छी। ठीक है, हम भी जाके कहिए। हां ओकरा जे गोरधारी पकड़ ली है आ कहन कि अहाँ जे कहबै से हम कहला तैयार छी, लेकिन दोसर मर्दवा लग जाओ, हमरे धोखा रहू। ठीक है बाबू, इस सबक जाति गलती के जड़ हम ही छिए, हम ही ने कमा खटा के दिलिए त आई दिन देखे पड़े है। ठीक है बाबू, जा जाओ मना के लाबै छिए। जो जो दादी एता जाके भाग जेतौ।